विकास जी आउ शिवजी जाइ छियै ने अहीं के संबोधित भऽ गेल अहीं छियै नहि अध्यक्ष विजय संबोधित उनके जयशंकर जयशंकर हिनकर अध्यक्षतामे भऽ रहल छै। पहिले तऽ अध्यक्ष महोदय से पहिले माँ के जे छै नमन करै छियै, एहि भूमिके नमन करै छी, बड़ा महत्वपूर्ण भूमि छै। तहन अध्यक्ष महोदयके प्रणाम करै छी, हुनका से अनुमति लै छी। एखन उपस्थित सब युवा शक्ति छी आ जे अभिभावक वर्गके सब व्यक्ति छी, युवा वर्ग आ कनिष्ठ युवा वर्गमे जेना झा चंदन सब छथि, सब गोटेके अभिनंदन करैत जे छै से बातके समेटैत जे छै से एकदम ब्रीफ करैत मिथिला राज्य निर्माण सेना, मैथिली यूथ परिषद, यूथ ऑफ मिथिला या एकटा छै अहाँके मिथिलांचल जन कल्याण समिति, एना जे छै से की कहलखिन विकास भाई 3-4 सौ जे छै से मिथिला राज्य निर्माण सेनाके हमहूँ जे छै से एकटा सिपाही छी, सिपाहसलार छी। ई जे बनल रहै तऽ किया बनलै, केना बनलै, ओहो पर बहुत रास चर्चा भऽ गेल, बहुत रास स्कोप नहि छै बाजऽके। बिन्दु फूटै छै ओतऽसँ जतऽसँ आनन्द भाई खत्म केलखिन। आनन्द भाई कहलखिन जे राजनीति के एहिमे महती भूमिकाके आवश्यकता छै, राजनीतिक महत्वाकांक्षा छै। रामविलास पासवान के नाम लेलखिन। हमरा डाउट होइए रामविलास पासवान के नाम, लालू यादव के नाम, जब नीतीश कुमार कहै जे मिथिला राज्य होबक चाही, तऽ हमरा संदेह एहि दुआरे संदेह होइए जे ई सब किछु एहन व्यक्तित्व छै जकरा सबके फेरसँ राजनीति चमकाबऽके छै, माने बिहारमे। तऽ ओसब फेर आब पॉइंट तक कियाकि निर्मूल भऽ गेल छै राजनीति, एकोटा सीट नहि जीतै छै। तऽ राजनीति चमकाबऽके लेल सब कखनो मिथिला राज्यके जखन देखै जे 50 आदमी बैसल छै, चल भाई मिथिलो राज्य लए कऽ नारा बुलंद कऽ दी, ओकरा पास पॉइंट नहि छै, कोनो एजेंडा नहि छै। अहाँके मिथिलाके अगर नेतृत्व हैत तऽ ओ अहाँके मधुबनीके भूमिसँ हैत, मोतिहारीके भूमिसँ हैत, भागलपुरके भूमिसँ हैत, सीतामढ़ीके भूमिसँ हैत, समस्तीपुरसँ हैत, शिवहरसँ हैत, देवघरसँ हैत, पूर्णियासँ हैत। एहिठामसँ अगर लीडरशिप अहाँके डेवलप भऽ रहल यऽ तऽ हमरा बुझाइ छै अनूप कुमारके रूपमे एकटा लीडरशिप डेवलप। केओ नाम सुन, अनूप कुमारके नाम एहिठाम चर्चा भेलैए कि नहि भेलै? हँ, ओ नाम केओ सब सुनलियै कि नहि सुनलियै? नहि सुनलियै तऽ मीटिंग कोनो प्रयोजन नहि छै। अनूप चौधरी, अनूप चौधरी जी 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 ओहि नामके बड़ा जे छै से फ्लैश करऽके चाही छलै एहि मीटिंगमे हमरा हिसाबसँ। हँ, कनिक रति अहाँ प्रकाश। अनूप चौधरी ओ नाम छै जे एखन एहिठाम नहि, ओहिठाम दरभंगामे। आ अनूपे चौधरी ओ नाम छै जाहि चलते मिथिला राज्य निर्माण सेनाके संस्थापना के जे छै से मनमे लोकके एजेंडा बनल, कियाकि ओ एहि मिथिला राज्य निर्माण सेनासँ पहिले जे छै से मिथिला राज्य निर्माण रथ यात्रा के घोषणा कऽ देने रहै। ओ बात 20 साल 23 साल के लड़का छै, सी ए फाइनल के स्टूडेंट छै, संस्था बने से पहिले फाइनल के छै ने। हाँ, सी ए फाइनल। अखन अकेले जे छै से अनाउंस कऽ देलकै। ओ ई नहि देखलकै जे हमरा बैजू बाबू मदद करता कि धनाकर ठाकुर मदद करता कि हमरा मिथिला राज्य निर्माण सेना एकटा फॉर्म भऽ जेतै तकर जो अध्यक्ष हमरा मदद करता कि हमरा प्रवीण नारायण चौधरी जे विराटनगर में बैस कऽ एतेक बड़का द्रष्टा छै मिथिला राज्यके लेल से ओहिठाम हमरा मदद करता, चाहे आनंद भाई मदद करता, किछु नहि सोचलकै। ओकरा मोनमे एकटा कॉन्सेप्ट जन्म लेलकै, लाल कृष्ण आडवाणीके तर्ज पर जे छै सम्पूर्ण मिथिलांचलमे घूमब आ ओकरा ओहि लक्ष्यके पूर्तिके लेल जे छै से मिथिला राज्य निर्माण सेनाके बनऽ पड़त। तऽ हमर ई अपन मानव भऽ गेल ओहि दिनके बादसँ जे कोनो संस्थासँ निर्मित लक्ष्य होइ से आवश्यक नहि छै, लक्ष्यसँ निर्मित संस्थाके निर्माण सेहो भऽ सकै छै। अर्थात जे मिथिला राज्य जे एकटा लक्ष्य छै या मिथिला राज्यके डेवलपमेंट जे लक्ष्य कहै छै आनंद, ओहिसँ निर्मित संस्थानसँ जन्म लेतै। कहियो मिथिला यूथ परिषद जन्म लेतै, कहियो यूथ ऑफ मिथिला जन्म लऽ लेतै, कहियो मिथिला राज्य निर्माण सेना जन्म लऽ लेतै। लक्ष्य जे छै से बड़ा महत्वपूर्ण छै आ एकरा साबित कऽ देलक लड़का। हम बड़ा क्लोजली जे छै से ऑब्जर्व करैत रहलियै 10 दिन तक जे छै से बहुत मदद नहि कऽ सकलियै हम अहाँके, किया जे माने हम रही अधिकारी पदाधिकारी रही, हम सङ्गे गेलियै, हम पाइ एते जुटा कऽ अनलियै, हम 200 आदमी जोड़लियै, हमरा कोनो तरहसँ हम अपना व्यक्तिगत रूपसँ सपोर्ट नहि कऽ सकलियै, लेकिन ऑब्जर्व हम कमसँ कम केलियै छै। ओहिमे फाइनेंशियल मदद केलखिन राजेश भाई केलखिन, प्रवीण नारायण चौधरी केलखिन, फाइनेंशियल एलै। ओनाही थोड़े भेलै रथ यात्रा 10 दिन चललै, ओहिमे 25-50 आदमी घुमलै। हेमंत भाई केलखिन, विजय भाई केलखिन, कृपानंद भैया केलखिन, सुमन ठाकुर भैया केलखिन। ताहि दुआरे जे 60-70 हजार टका लूक जमा भेलै, डेफिसिटमे छै 30,000 टका। बावजूद ताहिके 30,000 डेफिसिटमे छै। गाड़ीवला फोन करै छै, केओ फोन नहि उठबै, जेना क्रेडिट कार्डवला फोन नहि करैए डिफॉल्टर, तेना गाड़ीवला फोन कऽ रहल छै, केओ फोन नहि उठा रहल छै। लेकिन अगर एहन डिफॉल्ट हुए तऽ डिफॉल्ट करू। आब है जे चोर बनल जगह की बजै छै, अगर एहन चोरी करऽ पड़े एहन उद्देश्य के लेल जैसे मिथिला राज्य बनि जाए तऽ सब गोटे चोर डकैत बेईमान बन, एहन बेईमान सब गोटे। व्हाइट कॉलर लऽ कऽ घुमलासँ किछु नहि है जे हम जे छै से बड़का, हम एहि संस्थाके हम पदाधिकारी छी, एहि संस्थाके हम अध्यक्ष छी, एहि संस्थाके जे छै से हम निर्माण कऽ लेलहुँ, कोनो नहि छै मिथिला राज्य निर्माण सेना। जेना ई भाई कहथिन जे छै से आइसँ हमर जे छै से अखिल भारतीय राज्य मिथिला निर्माण सेनाके हम स्थापना करै छी, ओ अध्यक्ष भऽ जेथिन आ जएह पद पर रहथिन पद पर हमर गप। लेकिन तैयो एकटा मजबूत बैनरके आवश्यकता छै, एकर एकरो प्रासंगिकता पर केओ प्रश्न चिन्ह नहि लगा। आ ओ निर्माण भेल, ओ प्रोग्राम एग्जीक्यूट कऽ देल, ओ की प्रोग्राम जगदम्बा के माध्यम जे छै से मिथिला राज्य निर्माण सेना बनलै। जे सदस्यता अभियान के गप चलि रहल छै से 50,000 आदमी मैथिली यूथ परिषद से केना जुड़लै से हुनकर सबके रिग्रेस अपन एक्टिविटी चलि रहल छै, लेकिन हमसब जे छै से करोड़ आदमी के बीच गुजरलियै। सदस्यता शुल्क भले ओहिमे जे छै से 500 हजार आदमी के आयल होय, लेकिन 1 करोड़ आदमी जे छै से रथ यात्रा के साक्षी। रोज पेपरबाजी भेलैए जे मिथिला राज्य निर्माण रथ यात्रा भऽ रहल छै, हर रोज पेपर मिथिला आवाज निकाललकै, हर रोज संपादकीय में रहलैए, हर रोज झा चंदन के हिनकर नाम सुनने छलियै अहाँ कि नहि? सर नहि नहि, अखन एक्चुअल में ओ जे नहि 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 नहि, हमर नाम ताम नहि, किछु नाम अहाँ सब बुझियौ। आशुतोष झा बेवकूफ आदमी छै, ओकर नाम नहि बुझबै तऽ काज चलि जायत, लेकिन किछु नाम अहाँ सबके बुझऽ चाही, जेना अनूप चौधरी के नाम बुझक चाही, झा चंदन के नाम बुझक चाही, क्रिएटिव ब्रेन प्रवीण चौधरी के नाम बुझक चाही, कृपानंद जी सबके नाम बुझक चाही। ई सब नाम एहि दुआरे हम आ बाकी नाम अगर नहि कहलहुँ तऽ एकर मतलब नहि छै जे सब जे छै से एम्हर जे छै तेरहे गोसाई सब नहि छै, लेकिन ई सब ओ नाम छै जे कोनो कॉज के इनिशिएट करै छै केओ आ केओ कॉज के फुलफिल, ताहि दुआरे ई सब नाम महत्वपूर्ण भऽ जाइ छै। स्वतंत्रता सेनानी जे छै से लाखों भेलै देशमे, लेकिन भगत सिंह एकटा भेलै, चंद्रशेखर आजाद एकटा भेलै, महात्मा गांधी एकटा भेलखिन, जवाहरलाल नेहरू एकटा भेलखिन, सुभाष चंद्र बोस एकटा। इएह होइ छै एहि कॉज के जे फ्रेमवर्क छै से आइ के डेटमे जगदम्बा कृपा से बड़ा सघन होइ छै। मिथिला राज्य हुए एहिके लेल बड्ड रास काज केलकै, बहुत रास संगठन काज केलकै, लेकिन ई बात बजैत हमरा बड़ा फक्र हो जाय जे मिथिला राज्य निर्माण सेना के एकटा सदस्य छी, जे मिथिला राज्य निर्माण सेना ओ एकटा कार्यक्रम चलेलकै जे कार्यक्रम कहियो नहि चलल एहि स्तर ई बजैत हमरा फक्र। एहिमे हमरा किनको सहयोग भेटल, किनको कहियो के सहयोग नहि भेटल, तऽ हम जे छै से जब हल्ला बोल नहि करै जे फल्लामा हमरा नहि देलक, एतेक गछने रहए। ई भेटबे करत, एना है सहयोग भेटल नहियो भेटल। हम अहाँके प्रवीण जी के बात बताबै छी, आइसँ 2.5 साल पहिले प्रवीण जी हमरा सङ्गे लड़ाइ केने रहथि, कियाकि मिथिला राज्य विरोधी रहै, खूब लड़ाइ हमरा हुनका हुए। एहि दुआरे जब हम मिथिला राज्य के कट्टर सपोर्टर रही आ ओ कट्टर विरोधी रहे। आइ हमरा एहि बात के प्रसन्नता है जे आइ ओ आदमी कन्वर्ट भऽ कऽ सक्रिय रूपसँ रथ यात्रा करैके लेल एक्सिक्यूशन में गेलै, तऽ ई बड्ड पैघ अचीवमेंट छै ओहि आदमी सबके जे आइसँ 2 साल पहिले सब फाइट करैत रहलै। हम नाम नहि लेबै आदमी सबके, एहि दुआरे ओ आदमी सबमे किछु आदमी आब डीएक्टिवेट छै, लेकिन ओहि आदमी सबके योगदान छै। आइ प्रवीण जी वास्तविक रूपमे एकटा बहुत सक्रिय लोक छथि मिथिला मैथिलीके लेल, और पहिलो रहै मिथिला मैथिलीके लेल, लेकिन मिथिला राज्यके कट्टर विरोधी रहै। 1000 टाका देने रहियै, ओ बात नहि मानै। आइ अहाँ कतेक गर्व के साथ एखन बीच में कहि रहल छियै जे प्रवीण जी एतेक सक्रियता से एतेक काज केला है, और एहि बात के हमरो बड़ प्रसन्नता है, कियाकि ओहि समय हमरा बड़ लड़ाइ भेल। हमरा दुआरे हृदय परिवर्तन नहि भेलै, हम एकर माध्यम बनलै, एहि माध्यम बहुत लोक आइ बहुत प्रसन्नता के विषय छै जे काल्हि विरोधी रहा आइ अहाँके सपोर्टर है, आइ के विरोधी है काल्हि अहाँके सपोर्टर सएह गप तऽ ओहो कहला जी। हम वही वएह चीज पर टोकलहुँ अहाँके साथ। हम अपना समर्थन भैया दू लाइन और बजा देल। एहि तरहक कार्यक्रम चलि रहल छै, कहला सक्रियता के गप, एक्टिविज्म के गप ओ कहि रहल छथिन, अनूप चौधरी कऽ रहल छथिन। मिथिला राज्य के लेल जे गप ओ कहि रहल छथिन से अनूप चौधरी दरभंगामे कऽ रहल। अहाँ सब फेसबुक पर अगर केओ गोटे छी तऽ जाउ देखियौ, ओ रोज जे छै ओ छोड़ा 21 सालके छोट भाय हमर, ओ माइक लऽ कऽ पहुँच जाइ छै मिथिला विश्वविद्यालयमे, चिचियाइत रहै छै असगर, मिथिला विश्वविद्यालय को तेलंगाना विश्वविद्यालय बना देंगे, भीड़ जुटबो करै छै, जला देंगे, आग लगा देंगे। ओकरा पाछा क्यों नहि ठाढ़ छै? हम एहि सबसँ गड़गड़ी रहल छी ओकरा नाम छै, ओकरा पाछा बैकअप करऽ वला नहि छै। सेंटिमेंट लोकके मरल जाय, संकीर्णता आयल जाय, अपन निजी जे छै से सेंट्रलाइज भऽ रहल छै, सेल्फ एक्चुअलाइजेशन कनि बेसी भऽ रहल छै। ओ आब ओ गप कहलखिन तऽ हम ई गप कहनाइ उचित बुझै छी कि अनूप चौधरी के नाम के एहि कमिटी में से क्या आदमी विरोध कऽ देलक जे अहाँ किया करबै असगर यौ, हम ओकर समर्थन ओहि कॉज के हम जे छै समर्थन। हम कहलियै जे अनूप चौधरी जे कहलखिन हेँ, अनूप चौधरी जो कहलखिन हेँ ओ काज आब हेबे करतै, होम नहि किछु केलिए एक्जीक्यूशन आगि लागल पीस दऽ दियौ से काज फूकि देलियै और आगि रहबे करै, ओकरा कनि पेट्रोल छै और धुधुआ आ धुधुआ गेलै तऽ कऽ लेबै। हमर ई मतलब नहि रहै जे आशुतोष झाके तऽ ओहिमे जे छै से रोल बनै, माध्यम बनै, हमर ई मतलब रहै जे काज भऽ गेल से काज भऽ गेल। एहि काज होबऽके लेल एकटा अम्ब्रेला छै, मिथिला राज्य निर्माण सेना किछु नहि छै, एकटा अम्ब्रेला छै, छत्ता छै। एकटा पाइ ई छै कृपानंद भैया, एकटा पाइ भैया विजय भैया हमर छै, एकटा पाइ हमर नीरज भैया छै, एकटा पाइ हमर जे छै से हेमंत भैया छै, बहुत मोट पाइ हमर राजेश भैया छै, 100 पातर पाइ पाइ भैया हमर आशुतोष छत्ता छै। आ ई छत्ता जे छै से बहुत नमहर उद्देश्यके जे छै पूर्ति केलकै, आ पूर्ति होबाके साथ जे छै से किछु समस्या रहलै, आ समस्या एहन छै जे वैलिड समस्या छै, आ समस्या रहलै कोष। तऽ कोषके समस्या सेहो केना जे छै से हेतै, एकाउंटेबिलिटी केना रहतै ओहि कोषके, एहन नहि जे आब एहि नाम पर जे छै से हैया आशुतोष साहब मन्दिर कोनमे चलि जाउ आ एहि समितिके जनकल्याण समितिके अध्यक्ष महोदय कोनमे चलि जेता, 11,000 रुपया लऽ कऽ आशुतोष साहब जेबीमे धेला, ई तऽ कहै छै भेलै कि नहि भेलै, बौआ ई जाकऽ आशुतोष साहब जाकऽ जे भरि भरि मुर्गा भात जे ओ तऽ दारू अवश्य पिता से निश्चित। अहिना होइ छै, ई होइ छै, ई कोनो एहन बात नहि छै जे एक्जैजरेशन छै, लोक एहन करै छै आ हमसब नहि करब एकर कोनो बड़ पैघ गारंटी हम केना दऽ दिअ जे हमरा अहाँ पाइ देब तऽ ओकर हम जे छै से एको रुपैआके मिसयूज नहि करब। लेकिन बावजूद ताहिके की मूवमेंट रुकि जेतै? भारतीय जनता पार्टी के अगर अरबों रुपया के फंड अबै छै तऽ भारतीय जनता पार्टी के समय में जब प्याज के दाम बढ़ि गेलै तऽ भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पार्टी नहीं रहतै। बिल्कुल कांग्रेस के अरबों रुपया के फंड छै, खरबों रुपया के फंड छै, कि ओकरा समय में कोलगेट घोटाला होइ छै, 2G घोटाला होइ छै, तऽ कांग्रेस की राष्ट्रीय पार्टी नहीं रहतै? कतेक स्केप्टिव हमसब हेबै, कतेक जे छै दायित्व रहबै, कतेक डाउटफुल रहबै, ककरा ककरा चरित्र पर हमसब शंका करबै? किछु काज दऽ कऽ ककरो मदद करऽ पड़त। ई मदद करबाक टेंडेंसी ताहि दुआरे पहिले कहलियै, कृपा भैया कहलखिन बहुत रास रही फाइनेंसर, कृपा भैया मना केलखिन जे एकटा रुपैआ ककरोसँ फंड नहि ले, MDS वाला से नहि ले, ओकरासँ नहि ले, ओकरासँ नहि ले, अपना हिसाबसँ कर। कृपानंद कहलखिन जे एखन नहि ले, लोक कतौ चोर छै, बेईमान छै, अपना बूता पर 1 लाख के कार्यक्रम कर, पैसा ले, लोक सब डेट में आबि कर्जा लऽ कऽ कार्यक्रम कहबे के ओकर की आउटकम छै जे आदमी फोन नहि उठा रहल। से बात तऽ छै, कम से कम रथ यात्रा पर उंगली नहि उठा पेलै, जे उठा लेलकै, जे देने छै सएह 4 आदमी देने छै, या 4 आदमी खर्च केने छै, जे देलकै सएह जब खर्च केलकै तऽ किया उंगली उठेतै, किया उंगली? पाइ खर्च केलाके बाद उंगली उठै छै। एगो जोश के रिक्वायरमेंट छै, एगो पैशन, एगो ऊर्जा चाही हमरा पहुँचऽ के, हमरा अचीव करऽ के तऽ करऽ के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओहि चीज के लेल, ओहि चीज के लेल जे छै से एहिठाम एहिठाम एकटा कोऑर्डिनेशन कमिटी बना। विकास बाबू कतऽ गेल? अहाँ विकास कोन के अहाँ छी? कपार पे बड रास भारी है, भोजन भाई सबके खराब होते हैं। लोग सब अध्यक्ष इनका तो का बना से हम प्रस्तावित तऽ एहि चीजके लेल एहिठाम आब एहि मंच पर आनंद भैया हमरो गप सुनि लेबै, हम अशुद्ध मैथिली नहि बोलै छी। तऽ विकास बाबूके हम अनुरोध करबनि अपना समितिके तरफसँ एकटा कोऑर्डिनेशन समिति बनाबै, तकर जे छै से ई अध्यक्ष रहत आ आशीर्वाद अध्यक्ष महोदय देथिन एहि चीजके से विश्वास यऽ। संस्कृति हँ जी आदेश आदेश दिअ जे एहिठाम 2टा 4टा 10टा 50टा 100टा 1000टा जतेक युवा आबै जेथिन जिनका हम जोड़ि पाबै सब गोटाके जोड़ै। एखन मंगोलपुरी क्षेत्रके से ई समन्वय समिति के अध्यक्ष होते, कोऑर्डिनेशन कमिटी के ई अपना हिसाब से कार्यक्रम चलै छै, अपना हिसाब पूरा अथॉरिटी छै जे केना कार्यक्रम बनौथिन, केना जे छै से कार्यक्रम आगाँ चलौथिन, ई हिनका फुल अथॉरिटी में छै। एहिठाम जब अहाँके संगठन तैयार भऽ जाय, जेना बहुत हमरा मजबूत भाई सब नजर आबि रहल छै जिनका भार डेलीगेट कऽ दियौ 100% तो अध्यक्ष बनत ऊपर आउ देखियौ आ दोसर लीग में आउ। मुकेश जी भला भाई भला जितेंद्र चौधरी भला और एक नाम दियौ अपन अपन। मुकेश मिश्र का संजीव। एहि समिति के एगो अनुरोध करब जे है भैया हम खत्म कऽ लै छी है भाई पार के सरकार खत्म नहि करै छी, हम खत्म कर अहाँ तकर बाद बजैत रहबै नहीं हम जा नहीं देबै, हम जा नहीं देबै ककरो। एहि समिति सब हँ विकास भैया एहि समिति से ई अनुरोध रहत जी जी जे 30,000 टका हमसब देखै छी क्रेडिट कार्ड डिफॉल्ट सिविल में नाम छै, अगिला बेर तऽ केओ गाड़ी नहि दैत छै। अखन कए बेर जाके एखन फेर चलतै, एखन पहिले 3 चरण में चलतै 10टा भेलैए आ एक चरण में फेर 10टा, एक चरण में फेर जे छै संगठन आ प्लस संसाधन। तऽ 2टा मुख्य काज छै आब आगाँ टीम फॉर्मेशन। अनूप चौधरी जे ओहिठाम लड़का काज कऽ रहल छै बिना ओना ही पगलायल छै, हमसब तऽ किछु सोचितो छी जे घरोमे किछु पाइ लपेट जाइ पागल छै अकेला कन्हा में लटकाबै वाला टिकट लऽ लै छै। आ आइ श्यामा माइ मंदिर भेलै, आइ काली माता मंदिर भेलै, आइ मनोकामना मंदिर भेलै, सीएम साइंस कॉलेज भेलै, कैंपस भेलै, अकेले लए कऽ जे छै से एकदम तहलका मचेल दै छै। एकटा देखबै ने जहने ओ बाजऽ लगै छै दोस्त 2 आदमी जमा भऽ जाइ छै। लैपटॉप छै से के लगे तऽ ओहि लड़का के कनि फंड जाय राजेश भैया फंड किया रेज होय नहीं नहीं वो अपने छै एमआरएनएस के छै, एमआरएनएस के छै। जे किछु खर्चा जे किछु आमदनी सब एखन तक जे पाइ एलै आ गेलै से बड़ प्रासंगिक नहि छै। कहबे केलहुँ हेँ जे पाइ